छौरी पतर की गे मारे गुलेल बाजियरा उड़ उड़ जाय। बुढ़वा कहीं के पत कहीं जाबो तऽ पता चल तैयो तू गाना गबै छ। ओ लडुआ छे। हाँ। ए, बकरी खोल ले। बकरी बहाना लहा। गाना गाव के नहीं हम अथी करू। तोरे गाने से टाइम पास तोहर हो। मम्मी जे चलि जाइ छै जवानी तऽ। में जे चलि गेलो तऽ ओही से तऽ हम कनि ओहि टाइम चक्कर से पास हमर करै मम्मी छी। ने मारल तोरे चक्कर से ना। चल चल बकरी लऽ चल। चल। चल बकरी लऽ चल ओहि वन में। चाभी की गेला घर के ककरा दऽ देने छल? चाभी तऽ हम रखने छी। चल ने, आई है तऽ बनै है खाना उना बनै है। चले ने, पहले बकरी लऽ चल। चल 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 चल। तू जे है हमरा छोड़ के कतौ नहि जइहे, बुझलही? तू तऽ आरो एगो बकरी के पोसि के हमर टाइम पास करै छ। तोरा बिना हमरा जे है मन नहि लगैत रहै छै। तोरा तोरा तऽ बकरी पोसि लेले है ना? हाँ, चूना लाल के कॉमेडी देखला तू? हाँ हाँ। ए फेमस भऽ गेल तऽ गाँव में, बुझ केना करे आ बकरी हो। चल, हमरा बियाह सियाह नहि करबा? बियाह करबे? 16 साल उमर भऽ गेलै, तू कहिया करबे भऽ बियाह? अच्छा, होते होते। चल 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 चल। तू जे है एनी ओनी नहि बौआइ है। देखै छ, तू अपने पीछा घुमबै छ तऽ हम कथी दिन घुमै छी? जमाना खराब छै। तू जे है हमरे साथ रही है, बुझलही लडुआ? हाँ हाँ, चल। हाँ। 10 रुपया दहा ना, समोसा खा। पहले पहले बकरी चल न, चरा के घर पर चलबे तब न देबौ। आँ? बकरी चरेबै तब तू देबा? हाँ हाँ, देबौ पैसा, हम रखने छियै तोरा लए। चल। ई तऽ सिलेंडर सदा के खेती छै ने हो। चल न, आगे छै। एही एही में बैसे बैसे, एही जगह बैसे ना। तू कनी देर बैठल रह, हमरा बाथरूम लागल है, बड़ा झाड़ा लागल है। झाड़ा फिरबे? हाँ, सुलभाई उखड़ गेलै। अच्छा, तऽ आओर कहीं नहि जइहे? ना ना। कतौ नहि बोर्डिंग जइहे? बोर्डिंग पर से अबै छियै। अच्छा, ठीक छै, ठीक। ठीक ना? हाँ, आब यार अर सरदार जी, हमरा तऽ प्यास लागल, हमरा आप छोलल ले जाय। अच्छा चलू, बा आगा जाके पी ले पानि, कनि कनिके दूर छै, रास्ता छै। हमरा नहि चलल पार लगत। ए गब्बर गब्बर रब्बर, चल काम करो, पानी लेके आओ इनके लिए। जी सर। ए गब्बर खबर, कहीं पे देखो पानी वानी है। जी हजूर, जी हजूर, ला रे। लो लो, बैसू से बैसल रहा। सरदार जी, हमरा जोरगर प्यास लागल। बस बस, आबि रहलियै, आबि रहलियै। एहि लिए प्यासल छी। अरे कहाँ गया अरे? फोन करो ना रे, फोन करो ना उनको। हेलो, हाँ भूजी रे, कहाँ है? हेलो। हाँ, ला रहे हैं। अरे जल्दी लेके आओ, प्यास लागल है। कहाँ के तो मिले है पानी जे हम लिए? घरी जाइ गे घरी जाइ। हाँ जी, कथी छै यौ? दूर रह, दूर रह, मार देबो गोली। गोली मारि देबै? हाँ। अहाँ कतऽ जाइ छलियै से? ये सरदार जी ला पानी लाबे जाइत रहियै। पानी लाबे लाबे जाइ छै तऽ गोली से डरेबै सबके? अहाँ बीच में आ गेले तऽ की करियै? महाराज, तऽ हम दूर अपना रह, रास्ता से दूर रह। पानी कहाँ है, ई बता दे। हाँ? दूर रह। सरदार जी कहाँ पेले? ओ ओन्नी है। के सब छै से बतैयौ। ललिया मलकिनी है आ सरदार साहब छथिन। चलू तऽ हमरा मालिक। देखाउ ने तब ने। चलू चलू, आउ। इएह छै की? हाँ, इहे छथिन, इहे छथिन। इएह छै की यौ? हाँ, इहे छै। ए गब्बर। मलकिनी ललिया इहे छै। गब्बर, पानी लाया रे? ए सरदार जी, एते टा के चोर छै, ने नाली छै, ने कल छै, ने डबरा छै, कुछ नहीं छै। कतौ कहाँ तोरा से नहि लाउ? मिललौ? कतौ नहीं मिलल। एतेटा गाँव में तोरा पानि नहि मिललौ? कहीं नहीं मिलल। की करब तऽ एकरा? की ऐसन करब? रख भाई। हमर घर बगले में छै, चलू ने। कतऽ छौ तोहर घर? ई बगले में छै। अब जाओ, इनको लेके जाओ तो पानी लाके आओ रे। चलू मलकिनी, चलू। थोड़ा देखभाल करते रहना। जाओ रे, तुम भी जाओ, तुम भी जाओ। कोई बात नहीं, हम अकेले ही हैं। एकर लक्षण बहुत खराब लगे बुझाए, सटल जाए पटाबे उटाबे के चक्कर। ए हट कर रे, हट कर। महाराज, पानी पीते रहिए आप। तू पटबे के चक्कर में छी? अच्छा देखे छै आम रे तू हट के रह ना, बहुत हमर नाम छै लक्षण लड्डू खराब कुमार। होतो रे, तू हट के रह नहीं ना। महाराज, तू अहाँ जाओ ना तू पीछा। सट्टल कहाँ? हट ना तू, हट ना रे, तू हट ना, तू सट्टल किया जाइ छी? मलकिनी यहाँ रुकू ना, सट्टल जाय देखे नहीं छियै, चांस मारे ला तैयार या। हम अहाँके आम खायब, हमरा फ्रूट आम है। खियेबै? नहीं, आम नहीं खायब हम। तो कथी खायब? दांत खराब हो जाए वैसे। हट के रहो अहाँ सब, हट के रहो, चलू। तो कथी खेबै? कते दूर है पानी के आब? ये घर जेबै तब ने पानी पीबै। हाँ चलू चलू। बोर्डिंग हमरा बाप थोड़े गाड़ि देने है। आ कहीं गराइले होय तब? चलू गरा लेते तो चल। पी लेब। चल। चलो, I love you. आपसे हम बहुत प्यार करते हैं। हम ही करते। चलिए ना। चलिए। चलिए फरार हुआ तो हम दोनों को मिलके चलिए। बतावे ना, चलिए। चलिए फरार हो जाते हैं क्या? देख कहाँ यार उधर लगता है, चलिए जल्दी। रो लडुआ छै रो, रो लडुआ। सालाबा कहलकै हम झाड़ा फिरे जाइ छी, झाड़ा फिरे लगलै कि की करे लगलै, कुछ नहि हमरा बुझाइ है। कतऽ चलि गेलै छड़वा? लऽ जाइ छी आब घर ही, हम की करू? कतऽ भागि गेलै लडुआ? चल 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 रो लडुआ, चल चल चल, घर ही चल, घर चल। कतऽ भागि गेल लडुआ? चलै ने रौ। अर्रा अर्रा, चल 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 चल, अर्रा चल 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 चल। कतऽ भागि गेलै छोड़ा? हम बूढ़मे हम कथी सब करब? बेटा बिना हमरा मन नहि लागत। कोई वन में कतऽ भागि गेल? कहाँ भागि गेलै मलकिनी के लऽ कऽ? जंगल में देखे पड़तै की? मलकिनी, ललिनी, बड़का जंगल बुझाय बुझाय। छौड़ा लफुआ छौड़ा जे इधर लऽ के पैर उड़ रहलै मलकिनी के, की इहो देखाई नहीं दै छै। कनि और अंदर देखिए, नहीं छियै। अहाँके नाम कथी भेलै? हमर नाम भेल ललिया। अच्छा, ललिया नाम है। हाँ। हमरा सरदार पीछा छोड़त जहाँ साथे हम रह सकै छी। सरदार की, सरदार की नानू नहीं आया था हमरा तरफ। चलू। अच्छा। बुझलिए ना? चलू। गब्बर अभी तक दिखाई नहीं पड़ै छौ, ललिया कतऽ छौ नहि छौ? गब्बर गेलौ है उ तऽ अखन तक नहि एलौ। तऽ बब्बर अभी तक नहीं आयल। यौ यौ, एम्हर सुनियौ। हमरे कहै छी? हँ, ई जे कहै छी हमरा। की भेल यौ सरदार जी अहाँके? कहलहुँ हँ कि हमर अपन कार्ड के साथ जे छै ने ललिया एगो नाम लड़की छलै हमरा पास, कहके मतलब तऽ हुनका भेजलियै पानि पियऽ के लेल। बुझलियै, एगो लड़का बकरी तकरी चरबै छलखिन एम्हरे, ठीक छै, हुनके साथ भेजलियै। कहलकै हमर घर पासे मे, देखलियै केम्हरो जाइत? यो महाराज, अहाँ के एते बड़का चौर में नहीं देखाया कतौ कल डोरा नाला नाली देखाइया अहाँके? कतौ नहि देखा रहल ये। अहाँ कोन आदमी साथे, अनजान आदमी साथे भेज देलियै यो? साथ में गार्डो के भेजने छलहुँ, गार्डो के भेजने छलहुँ। अखन तक नहीं एला? नहीं एला, बहुत हमरा देर तऽ भऽ गेल। लागैया कि गांव के छोड़ा पर बड़ा बदमाश छै। अच्छा। हमरा लागैया गार्ड के कतौ मारि के नहीं फेंक देने हुए, ओकरा लऽ के नहीं चलि गेल नहीं हुए। नहीं, कनि अहाँके जानकारी है तऽ अहाँ ई गाँव के के छियै? हमर तऽ ई गाँवे घर है, तऽ हमर खेत में आयल छलहुँ हम। नहीं तऽ कनि देखियौ ने। आउ आउ, चलू चलू, आउ हमरा साथे, आउ। चलू चलू। बहुत देर से रुकि रहल छी, लगभग 2 घंटा भऽ गेल हमरा सबके। यो महाराज, एहि गाँव में की छै ने, छड़ा पर बड़ा खच्चर सब छै, बुझलियै? भऽ सकैया ने ओकरा मारि के निकालि के फेंक देने हुए। तऽ कनि जल्दी देखियै, चलू बच्चा हम छै। अहाँके, चलू हम अहाँके खोजि के देखाबै छी, चलू। बाप रे बाप, कहाँ गेलै मालिक यौ? मालिक, मारि देलक छोड़ा यौ मालिक, मालिक। ना दू चीज के देख लै छियै पहिले, बाकी तऽ जंगल छै कते बड़का, देखै छियै गाछी छै सबटा। आउ यो, ओ की बुझाइया यो? यौ, कपड़ा लागि गेल हमरे गाड़ी। एगो ने देखियौ। मालिक यौ, मालिक, मालिक, मारि के चलि गेल, मारि के चलि गेल मालिक। उ छौड़ा जे आयल रहै पानी पियाबे लेल, उहे ललिया। ललियो ओकरा साथे चलि गेल। के मारल को तोरा? एगो बात कहू अहाँ, एना ए उठा उठा के दू चारि गो मारलक हँ। चल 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 तऽ चलू तऽ चलू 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 यौ, चलू। सार के यौ, देखै छियै। मालिक यौ ले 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 हथियार ले, चल चल मालिक चल, चल, चल। हाथ पकड़ ले। ए गाछ, इसको पकड़ो रे। इसको लेके आइए ना। नहीं, इसको पकड़ो। ले, चल चल चल, चल। एकरो मारबो, सारा एकरो मारबो। बताओ तऽ एहन जुलूम आ ई देखियौ हम गार्ड के भेजने छलहुँ तऽ गार्ड के चकमा दऽ कऽ भागि गेल। एनिये गेलियौ एनिये। अरे अकेले एकरो मारबो, सारा एकरो मारबो। बताओ तऽ एहन जुलूम आ ई देखियौ हम गार्ड के भेजने छलहुँ तऽ गार्ड के चकमा दऽ कऽ भागि गेल। एनिये गेलियौ एनिये। अरे अकेले इहे के नहीं छोड़बे। एनिये गेलै मालिक यौ एनिये इसको गेलै। छोड़िए ना पहले, इसको छोड़िए ना पहले, लालिया को देखिए ना। चल चल। भागि गेलै। चलो, ई हमरे घर छै, बुझलियै? हाँ, देखियौ हमर बाल के ऊपर बकरी सब देखियौ पूरा। अहाँके ओकरा सब भेटत हैं सरदार का से जल्दी पीछा छोड़ा दू, हम अहीं के साथ रहना चाहै। तऽ फटाफट शादी कऽ लै छी की? ठीक है। हो गेल छै, जाइ छी हम। आरो तोरी बुझाइ छै हमर लडुआ आबि गेल। बाप रे बाप, कतऽ चलि गेल छल हमर लडुआ? हमरा तऽ लडुआ छै, कतऽ चलि गेल छलै? ओ उधरे गाम छलै लट्टी। की के छोरो? ओकरा से प्रेम करै छै, की कहिया। सरदार एगो छै, बुझलह? एगो सरदार छलै, बुझलह? आयल छलै, पानी नहि, ई पानी नहि, पियासल मरै छलै। तऽ सरदार एकरा कब्जा केने छलै अपनामे। तऽ तू एकरा से प्रेम विवाह के माने कऽ लेले है? हाँ, कऽ लेली। देखा हो, देखा हो, ई हमरा से पुछलक नहि उछलक, ई प्रेम विवाह कऽ लेलक। हमरा पसन्द भऽ गेल। अरे डर छलै, वएह तू कऽ के चलि एले ने। आब हम की करब? अब सरदार तऽ खोजैत होतै ने? आ सब हम नहि छोड़बा फेर। तऽ तू हमरा आब की कहै छै? हमरा शादी कऽ दऽ। अरे बाप रे, आब हम कतहु भऽ कऽ नहि रहलहुँ। ई हमरा जेही बात के डर छल, उहे कऽ के ई दऽ लऽ आयल। आब हम की करब? अच्छा ठीक छै, चल, तोरा हम शादी करवा दै छियौ एही जगह बेटा कते सुन्दर है। घर में सिंदूर होते धैल, लऽ आ आ शादी कऽ ले। आब जे सरदार हेतै तऽ के की जवाब दी? शादी कऽ लै छी ने। अच्छा। चल, चाभी की केले ये? ओ बाबू, चाभी लाबो तऽ, चाभी लाबो तऽ बाबू। अच्छा, खोजै छियौ। एकरा खोजैत होतै ने, डर है। खोजैत जते नहि जल्दी होतै। जते जल्दी कऽ लेबै तऽ ठीक रहतै ने। शादी कऽ ले, ठीक छौ, कर। चल, कऽ लै छी। गाँव में पता लगलै हमरा, इएह घर छै, बुझलियै? आउ, हमर घर में पता करै छी दू आदमी सब यौ। फल्ला भाई छियौ यौ, फल्ला भाई यौ। तऽ बुझाइतो नहि ओहि घर में, घर तर में सब बंद तंद छै, ताला वाला। चलू चलू। आउ, देखियौ। घर आउ। देखियौ। एनिये से रहलै, एनिये से। रुकू रुकू, हम एतऽ देखै छियै घरवैया के। जब तक अहाँ पकड़ले रहू, पकड़ले रहू आइ। आय, कहाँ गेलियै यौ? देखियौ कनि। यौ, ओहि घर में तऽ केओ नहि देखाई दैया यौ यौ भाई पूरा साहब। हमरा देखाई दैया, देखियौ। यौ भाई साहब, अहाँके तऽ बहुत दिन पर की देखलियै। कहै छी महाराज, अहाँके बेटा के बारे में सुनलहुँ हेँ गाँव में जे कोनो सरदार जी के भतीजी या बेटी के लऽ के आबि गेलै आ सरदार जी हमरा पाछा पाछा एलथि हे। आब कहू। यौ, की कहै छी, जही बात के हमरा डर छलै उहे भेलै यौ। सरदार जी के गार्ड छलै एगो, ओकरो खूब मारि मारि कऽ कहाँ दिन बाद में पड़ा गेल छै। बैसू बैसू, अहाँ सब बैसू बैसू बैसू। अहीं के लड़का छलै? हाँ यौ, हमरे भगला लड़का छै यौ। तऽ पहिले हमरा ललिया के बजाउ, पहिले ललिया के देखाउ। बहुत देर से, एक भिनसर से ढूंढ रहल छी। अहाँके बेटा लऽ कऽ पानि पियाबऽ के बहाने हमर गार्डो के मारि के सुता देने छलै ओतऽ। हाँ? बताउ तऽ। बताउ ने कनि खाली अहाँ। अच्छा ठीक छै, हम ललिया के बजाबै छी। ललिया के पहिले बजाउ। बाप रे, बूढ़ के बेटा सब एना आइ काल्हि में तंग कऽ के राखै छै। कहू की तऽ, कहै छी? बाल बच्चा सबके कनिको ज्ञाने नहि छै, की करऽ के नहि करऽ के छै। रे लडुआ छै रो। हाँ बाबू। देखी, तू जे केलही से इएह हमरा है। हाँ, ये है यौ। कहू, अखन गाँव घर में ई सब चलै छै। अब सरदार जी के दोसर गाँव के आदमी छलै, आब कहू ओकरा गार्डो के मारि देलकै या केना हेतै ई सब? आब तऽ अहाँ तऽ जुर्माना या दंड या तऽ किछु, तऽ अहाँ सब सरदार तऽ एहन होइ छै जे छोड़त नहि, गरीब आदमी छी। की कहै छी हमरा आब? चलू देखियौ, लऽ चलू, चलू लडुआ, चल चल। तू सब एना बदमाशी कऽ देलियै गाँव घर में, कह दोसर गाँव के आदमी आयल छै, ओहि बचिया के लऽ के आबि गेलियै, केना हेतै? हमरा से प्रेम करै छै ने ई? प्रेम करै छै तऽ प्रेम जकाँ ने करतै। आब चल, ओकरा जे सरदार जी छै ओकरा से बियाह करवा देबो हम, चल, लेकिन एकरा लऽ के चल तू। जे चले ने रे, हमरा सरदार सरदार से हमरा अच्छा बड़ रुकू डर रुकू, लगै छै हम यौ। सरदार जी के लऽ के आबै छी, सरदार जी से अपन बातचीत भऽ जेतै। अच्छा, यदि देखियौ, हेतै तऽ देखियौ। हम एते बियाह दान करवा देब। ठीक छै, ठीक। आउ यौ सरदार जी। हाँ हाँ। ओ तऽ जे अहाँके बचिया जे अइ आओर हुनकर जे बच्चा जे छै, ओ तऽ कहि रहल छी तऽ हम जेबे नहि करब। अहाँके बचिया तऽ जिद ठानि देने छी जे हम एकरे से बियाह चलू करब। तऽ आउ। चलू, ओकर बात में मरि गेलै तकर बाद उएह काज करत। यौ भाई साहब, इम्हर आउ, इम्हर आउ। हाँ। आब कहियौ सरदार जी के, आब अहाँके जे कहऽ के कहियौ। की कहै छी सरदार जी के, तऽ हम कतहु अपना जर से नहि हम जा दै छियै कतहु। अच्छा। ई कहलक कि हमरा एना एना सुलवाइ उखड़ि गेल छै। अच्छा। ओ चलि गेल उम्हर, निकास बारी करे चलि गेल। ओहिके बाद जे है तभी से हमरा नहि मिलल, तऽ हम बकरी लऽ कऽ घर चलि अयलहुँ। ठीक। तब देखलहुँ हम एहन एहन बात, तऽ हम अपने हम आकाश से गिर गेलहुँ। अच्छा, एगो बात कहियौ, देखियौ एकरा केना मरलकै, देखै छियै? देखियौ, पूरा मुँह कान फोड़ि देने। देखियौ एकरा केना मरलकै। पूरा माल लगा देखू अहाँ अपना कहू, आइ बेटा काल्हि के के बोलाउ। करतै? अच्छा, ठीक छै। आब एगो बात बताउ, अहाँ बच्चा के इएह शिक्षा देलियै से हमरा कहू, अहाँ से हमरा कहू पहिले, हमरा पहिले। अच्छा, एगो काज करू, आब ई सब आब किछु नहि हेतै। यदि अहाँके बच्चा विवाह दान कऽ लेने अइ तऽ एहन कोनो अथी नहि छै जे विवाह भए गेलैया, एखन मंडिले मे केलकैया, ठीक छै? एकरा कहाँ सबके भेल विदा अहाँके कऽ दै बेटा? छियै हिनका सबके साथे, आ ई सब अपन लऽ कऽ चलि जेथिन आ अपन जहाँ करबऽ के हेतै तहाँ बियाह करा देथिन। यदि हिनके से पसन्द हेतै, यदि अहींके लड़का से पसन्द हेतै तऽ अहींके लड़का से बियाह करा देथिन। यौ, कन्नो नहि कहै कि हम नहि जायब। के नहि जायत? तू जेबे करत। अहाँ रुकू, आ ललिया हे जरा। वाह, एम्हर आबै। सरदार साहब आयल छथिन, हिनका जाय दियौ। नहीं रख दूसरा के बेटी के, तोरा हम अच्छा से शादी करा देबो, बढ़िया घर में करा देबो। अरे रे रे, दुइये दिन में प्यार, तोरा प्यार भऽ गेलौ? हाँ। महाराज, तो ये अपने हमरो प्यार भऽ गेल। अच्छा, वो बच्चा है आ तू कहाँ मोचदारी भऽ गेलौ? वो बच्चा है कि नहीं? बच्चा अभी पढ़े वाला वो बच्चा है। हाँ, ओने ते कल जाए रे। मालिक यौ, हमरा अरे पकड़ पहले, उठा इसको, लेके चल घर। चल लेके। यो छोड़ दो, यो छोड़ दो।